ई माछ भेल। ई माछ सबके लेल अछि। जतेक स्नेही अरिजन परिजन मित्रगण सबके लेल ई माछ अछि। माछ तऽ पोठिये अछि आ गरइ अछि, दुनू मिलाके 3 पाव अछि, 3 पौआ। बुझलियै? माछ कमे छै ताहिसँ मतलब नहि छै। मिथिलाके ई पहचान छी। मिथिलामे पान माछ मखान ई सब जे छै ने मिथिलाके पहचान छियै। माछ खाना चाही, माछ कोनो खराब नहि छियै। माछ खाउ, जे मोन हुए से खाउ, अपन धर्म पर रहू, नीक कर्म करू। माछ खेने से खराब नहि छियै, बुझलियै? जतेक भी अहाँ माछ देखियौ, हे ई देखियौ, खाउ, हिल मिलके रहू, भगवानके पूजा करू, अपन धर्मके निमाहू। आइ बलि प्रदाने होइ छै तऽ भगवतीके दै छियै ने यौ, खराब थोड़े छै। जँ पूर्वज से सदियों से बनि अयलै तैँ ने निमाहै छियै हम अहाँ। तऽ माछके खिल्ली केओ नहि उड़ाबियौ। माछ जे छियै ने, माछके गानो एकटा कहै छियै, देखियौ। आइ हम बहुत दिन पर माछ आनलहुँ, आनलहुँ ई हटियासँ माछ, कि सब कियो आबै जँ हमर अङ्गना, हमर अङ्गनामे माछ बनैए, गाना गाबै छी सब हँसैए, कि देखियौ हमरा अङ्गनामे अछि माछ। जे हैब सर कुटुम, जे हैब हितैषी, जल्दीसँ ऐदल पैदल गाड़ीसँ हमरा एहिठाम आबि जाउ। टोपीसँ माछ देब, भात रोटी सेहो देब, ऊपरसँ दही जरूर, कि माछ खाय लए अहाँ सब जल्दी आबि जाउ। ई मिथिलाके पहचान भेल। मिथिलामे माछ जरूरी छै। देखियौ, जाहि दिन बच्चाके जन्म होइ छै तऽ कहै छै छठिहारमे या जन्मोत्सवमे माछ खूब खाय लए। जाहि दिन जे व्यक्तिके मरण होइ छै तऽ ओहो काल माछ होइ छै। तऽ ताहि दुआरे माछ सर्वोपरि छै। माछ जलके राजा छियै, जलके रानी छियै। ओहिमे जल साधु सन्त भगवान गाय सब पीबै छै। माछ तऽ ओहिमे रहै छै ने। बेसी व्याख्या हम की करब, माछ बहुत नीक चीज छियै। तैँ अहूँ सब एखन हम आनलियै हँ, जएह माछ भेटए जरूर आइ लए आनब, बुझलियै? आ बनाके अहूँ सब हमरा देखाउ, तखन बुझब जे अहाँ केहन खेनहार छी। जतेक हमर मित्रगण स्नेहीगण होयब, नहि तऽ हम नहि बुझब जे अहाँ की खाइ छी। अपन घरमे सब खाइए। हे देखियौ, हे यौ, हे यौ, देखियौ, हे देखियौ, हे देखियौ, हे देखियौ यौ, बैठियौ देखा दै छी, बैठियौ, बैठी बैठी देखियौ, हे देखियौ, बैठी कोना बनेलियै, हे देखै छियै, हे देखियै, झोरा मानलियै, छाउर छी, हे देखियौ यौ, हे यौ, हे यौ, बेसी की कहब यौ। जँ अहूँ अपना अङ्गनामे आइ आनब तऽ बुझि जायब जे अहाँ खेनहार छी, आ नहि तऽ झूठे फूटसँ नहि बाजब, बुझलियै? अहूँके सम्मान अछि, नहि तऽ एहिठाम आबू, 2 पीस जरूर देब, पापड़ देब आ दही सेहो देब, बुझलियै? हम मिथिलाके मैथिल परिवारसँ बाजि रहल छी। सबके प्रणाम नमस्कार करैत हम बन्द करै छी अपन शब्दके।